एते कहूँ मच्छर कटलके हँ चैन से नहि सुते दे। अरे बाप रे बाप, दिन के मक्खी परेशान, रात के मच्छर परेशान। ए बाप रे, साला आरो में चोट लेगा मच्छर मारे के चक्कर। ओ हो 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 हो, आहा। टेंशन सुते नहीं तरीके। जिंदगी में मच्छर एगो भगवान सबसे बड़का मनुष्य के कष्ट देने है। हाँ, एगो बात हमरा फुराय है, सार के मच्छर पर केस करे के चाही। केस लिखायब तो कतऽ जायब? हाँ, लग में शहर के मुखिए जी के यहाँ सबसे पहले जाओ, तभिए ठीक रहत। मुखिया जी अपन समझते ने पंचायत के जनता के दुख दर्द। आ भिनसरे भिनसरे मुखिया जी के यहाँ पहले जेबै। भोर तऽ जेना लगे भऽ गेल है कि फरीच भऽ गेल है, बुझाइ है जेनाकि फरीच भऽ गेलै। ए तोरी बहिन, बुझाइ फरीचे भऽ गेल। एह, एगो बात फुराय है, एक तऽ भगवान गरीब के ओहन तो दुख दर्द नहीं बुझे है, आ ऊपर से एक तऽ गरीब के कोनो चीज के हैसियत नहीं, पेट ला भात ला तऽ दुख मरल हम चाहे कोनो गरीब दुखी। आ ऊपर से भगवान आरो एक तऽ गरीब के औकात नहि होइ है कि मच्छरदानियो किनते। हमरा 100 रुपैआ नहि होइ है एखनो तक, 100 200 रुपैआ पेटवा लोटवा से छुटकारा नहि। कर्जे बियाम खाली होइत रहै, मच्छरदानी की किनू? हाँ, भगवान ऊपर से गरीब के दुख देलक, मच्छर एगो बना दे मैं गे, मच्छर एगो बना देलक, एगो अलगे दुख। बाप रे बाप, ते तेरी ई अपने से कोन केहन जुग है। 10 साल पहिले एहन मच्छर नहि काटै छलै, आब आरो जेना लगै मच्छर बढ़ल जाय। पहिले सरकार कथी दुन धुआँ आर कथी दुन सब कोइ एगो उजरका दवाइ आर कथी सब मारै छलै कहाँ, हमर बाप आर कहै छलै घरमे। आइ काल्हिके मुखिया सरपञ्च आर कथी दुन सब कोइ डी ओ बी डी ओ सब सब चोर बेमान घुसखोर सब भऽ गेलै। अच्छा अच्छा, डोल डाल सब सेहो आबै छै पहिने तब जायब। सरकार बहुते योजना चलके एक से एक, मुदा मच्छरदानी के योजना नहि चललकै आइ तक। शहरके मुखिया जी के इहो बात कहू, आइ मारे गरीब आदमी ला मच्छरदानी होके तऽ योजना चलैते रहे। मुखिए जी बुझाइ है। हाँ, सुआइत लोक कहलकै मुखिया जी टेडस टेडस, हाँ टेडस दुकान पर है। कहाँ गया लड़का? लग रहा है झाड़ा फिरने चला गया क्या रे? अरे गया हगने गया सुबह सुबह। मुखिया जी गोर लगता है। अरे कौन रे? हम हकरुआ। कहाँ के पकड़ुआ? हम हकरुआ मुखिया जी, अपने अपने पंचायत के हकरमपुर के। ओहो, हकरमपुर के? हाँ मुखिया अरे जी। बैठो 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 बैठो। क्या बात है, इतना सुबह सुबह? मुखिया जी की कहें। की कहें? हम काहे कहोगे की कहें? हम बड़का गो आफत में पड़ा हुआ है। बोलो, आफत में कौन आफत में, बताओ जल्दी आप। मुखिया जी, हमारा साथ भगवान बड़का अन्याय करता है गरीब के साथ। भगवान पे जाए कंप्लेन करो, हमरा पास कहाँ है? तो मुखिया जी आप पंचायत का मुखिया न हुआ तो हम आज सबका गार्जियन न हुआ तो हम अहीं के न कहेंगे। भगवान, अरे हमको तुम वोट जीता है किसके लिए? देखे तुम्हारा जो चीज का सुविधा दे रहे हैं ना, जनता का दुख हरने के लिए। हाँ, दुख हर रहे हैं के लिए। तो अब बोलो क्या क्या? हाँ, वे वे है दुख कहते हैं बोल, मुखिया जी, बोल, वे वह दुख लेके आए हैं क्या? अरे कोनो मत बोलो, बोलो यार बोलो। की कहे, मच्छर एकदम भगवान ने मक्खी बनाया, दिन में तंग कर देता है, खाते काल में, सोते काल में, बैठते काल में। अब भगवान ने एक ऐसा चीज बनाया जो तो गरीब तो गरीब ऐसे ही होता है, उसको तो खाने का औकाते नहीं होता, तो बिछोना ओढ़ना का तुम कत्तो से कहना क्या चाहते हो? कत्तो से किनेगा? डायरेक्टली बोलो ना। हमको घर में मच्छरदानी नहीं है। तो क्या हम कीन के दे दें? कीन के देने की बात नहीं, वो तो बात कहबे करेंगे। अरे बहुत हमरा बहुत तो तरह बात कर रहे जड़ बात सुनिए ना मुखिया जी। हो। जड़ का बात बोलो। भर रात मच्छर काट काट के देह में, हाथ में, मुंह में, कान में, गारों में काट लेता है मुखिया गाड़ जी। उघाड़ के समय तो काटेगा नहीं गाड़ में, गार ढुक जाएगा। भक भका देता है मुखिया गाड़ में जी। ढुक की जाएगा, झक के ढुसो ढक के सौंसे हगवाते हगवाते गाय आर सब हगवाते हगवाते। चलो फालतू बात मत बोलो, आप बोलो करना क्या है। अथी हो गया, फोसरी फोसरी चिकत्ता हो गया है, भर दे गारवार में चिकत्ता हो गया मुखिया जी। बहुत देखा है मुखिया जी, अरे कहिएगा झूठ कहता है। देखिए लड़का ये सब देखिए है, ये सब देखिए है, देखिए अहाँ कहिएगा झूठ बोलता है। देखिए देखिए मुखिया जी, देखिए ना, कहिएगा झूठ बोलता है। क्या करेगा समझ रहे हमरा तो हम क्या करें, तुम्हारा गांड पे मलहम लगवाए? मुखिया जी नहीं, हमर हमारा योजना यही है, रह गया, यही काम रह गया। दूटा हमर अर्जी सुनिए। हाँ, दू बोल। एगो तो अर्जी हमको भगवान पर केस करना है कि भगवान ने मच्छर क्यों बनाया। शौक से केस कर दो उसको जाके। तो मुखिया जी अही ने केस लिखाइएगा आगा नहीं कोर्ट में। थाना है। हाँ तो थाना में हम तो मुखिया है। जी जी जी। तो सरपंच के पास जाओ, वो केस का पूरा हैंडल वही करेगा। अच्छा सरपंच केस का हैंडल करता है ना? बिल्कुल। अच्छा अच्छा, इहो इहो सब का, इहो सब का। अच्छा अच्छा, तो मुखिया जी आ मुदा एगो बात हम कहेगा अहाँ को। कहो कहो। अहाँ सब एगो सरकार से योजना चलवाइए कि मच्छर गरीब के लिए मच्छरदानी बांटा जाए। बुड़बक हो क्या रे, हम एम पी के एम एल ए है जो हम अथी योजना चलवा देंगे? जाके जाओ ना संसद में बोलना, जाके मारेंगे हम लोग- चोट, हम गाड़े लोग- फुला देंगे ठीक से। हम लोग संसद की जाने गया मुखिया जी। हाँ तो हमरा तो सीधे यहाँ तक ब्लॉक तक का काम है, जाके तुम्हारा बात रख देंगे, जाए एगो मच्छरदानी योजना चलाइए सरकार को। मुला मुखिया जी आके हम गोर लगता, हमको गोर लगता एगो एगो मच्छरदानी कीन दीजिए। हम की नहीं, छोड़, छोड़, हमको हम वोट न दिया आपको। वोट दिया तो हमरा क्या खरीद लिया है? खरीद नहीं लिया मुखिया जी, गरीब पर तो रहम अरे कीजिए, वोट लिया रहम- है ना, रहम तक उस समय कीजिए। बड़ा बड़ा सोफिया पीता था, लेग पीस चाहिए मुखिया जी, गार मारेंगे थिपा के तुम लोग को 5 साल ढंग से। तो मुखिया जी हम तो 4 दिन पिया था। वोट तुमने बेचा हमारे साथ। अरे हमने कितना पैसा खर्चा मालूम तुमको? तो हम तो 4 दिन ने अरे पिया। कितना किया हमने खर्चा जीतने के लिए? दू अहाँ अरे 22 लाख हमने खर्चा किया जीतने के लिए, तो अब तुमको काम करेंगे, मारेंगे दीपा के 6000 जनता को पूरे पंचायत में। आओ हमारा साथ 5 साल गोर लगते रहो आके मुखिया जी प्रणाम आ करे कुछ नहीं। चलो अहाँ लोग अहाँ लोग अहाँ लोग गरीब दुखिया के दर्द नहीं बुझे, दर्द बुझेगा तो हम दर्द बुझेंगे। तो हम जाए अपना वोट बेचोगे हम तो जाए यही ना। हाल होगा तुम्हारा लोगों का। हम जाए ना तो मुदा एगो बात मुखिया जी, हम जाता है मुदा तुम जाओ ना, जाओ ना, क्या धमकी दे रहे हो? तो हमको ऐसे काहे आप छेलता है? हम आप जो अहाँ लोग मुखिया में खड़ा होएगा हाँ। तो हम वोट नहीं देगा। तुम अपना वोट बेचेगा ना तो यही हाल करेंगे हम आप आप 4 पता है 6000 पब्लिक को पर डे दरबारी करवाएंगे। आओ हम खरीदे तो वोट। हम समझ रहा है सब बात, मुदा तरवा चटवाएगा हम अहाँ को, तरवा पक्का हम तरवा चटवाएगा। कोई मुखिया में खड़ा हो, कोनो लोक धनिक हो मनिक हो, कोनो लोक हो।